रहैए हमर वीडियो। तऽ सोचै की छी अहाँ सबके? हमरे शपथ यऽ जे सब्सक्राइब नहि करब। हमरे चैनल न छै मिथिला डन, तऽ झटसँ सब्सक्राइब कऽ न लिअ। आब तऽ तेहन जमाना आबि गेलै हन कि कतहु जाइके कोइ जरूरते नहि पड़ै छै कि सारा चीज सब कुछ तऽ मोबाइलेसँ ऑर्डर कऽ कऽ मिल जाइ छै। तऽ कैला हम ई मौकाके फायदा नहि उठा? हमहूँ कुछ कुछ जे छै, एतेक सुन्दर लिपस्टिक लागै छै, साड़ी लागै छै, आ जेबै ओतऽ ताले बिकिए गेल रहै छै, आ मोन पसन्द अयबो नहि करै छै। हम एतहिसँ ऑर्डर कऽ दै छियै। दूर बजर खसुआ की कहै छै, 4 दिन बाद देबै। एकरामे देखियौ ऑर्डर कऽ कऽ। हे भगवान, एकरा तऽ आओर नीक नीक सामान छै। हाँ, ई 2 दिन बाद दऽ देतै। चल, एकरा हम ऑर्डर कऽ दै छी। हमरा एहने साड़ी, एकटा साड़ी आ एकटा की कहै छै, लिपस्टिक। कथी करै छियै ये? सुनू ने, आउ ने इधर। आगे। आउ ने, बैठू ने, एकटा बात कहै छी। कहलियै यऽ कि आब सब कुछ मोबाइले पर ऑर्डर जे होइ छै तऽ डिलीवरी, डिलीवरी नहि कहै छै? हाँ, हाँ। डिलीवरी वाला दऽ जाइ छै, बुझलियै? अरे वाह। तऽ हम मोबाइले में डिलीवरी डिलीवरी न कहै छै कि? चुप ना, अहाँ नहि बुझबै, मूर्ख गमार छी। नहि, मोबाइल डिलीवरी वाला जब मोबाइल में डिलीवरी करै छै तऽ सब सामान जते अहाँ मंगबै, सब डिलीवरी वाला दऽ जाइ छै। घरे लए कऽ आबै छै ना? हाँ, घरी लऽ कऽ आबै छै। हाँ, हाँ, हाँ। देखे ने, हम ई साड़ी ऑर्डर करल है, नीक लागै छै ने? अरे वाह, ललका साड़ी तऽ अहाँ पर जचै है की। बड जचै छै की। एकटा लिपस्टिक ऑर्डर करलियै। आ सुन ने, एहि कान में के झुमका सेहो ऑर्डर करा दै छियै की? अहाँ कुछ लेबै? हम कुछो न लेबै। हमरा चाही से अहाँ देबे न करै छियै। ऑर्डर ऑर्डर करै छियै खाली। कथी अहाँके मोबाइल चाही, बोलू ने। अहाँके जे चाही, जे कुछ अहाँ मांगू, जे अहाँके चाही, उ सब हम अभी 1 मिनट में ऑर्डर कऽ के मंगा देब। मोबाइल में सब कुछ मिल जाइ पाँच छै। साल या 2 साल कते भेलो? हाँ, छोड़ू, 5 साल, 2 साल हमरा 7 साल बियाह के भेलो ना? हाँ। तऽ सब चीज तऽ ऑर्डर करै छी मोबाइले पर। अते दिन से ऑर्डर केलही मोबाइले पर, हरदी आनलही। आ सुनो ना, अपना घर में सब्जी खत्म है, फूलगोभी मंगा ले छै की? हाँ दू गे, किलो सब चीज ऑर्डर तो कऽ दै ऑर्डर छी। कर ले ऑर्डर वाली गे। हाँ, हमर 2 किलो फूलगोभी जे घर पर आ जाए के चाही की। अब डिलीवरी वाला हाँ, बस एना करना था। कहू ना। ओ बच्चो ऑर्डर कर ले मोबाइले पर। तो ऊ कौन भारी बात है? एक से एक बच्चा, मनपसंद बच्चा, बिना मेहनते के। हाँ, तो ऑर्डर कर कभी ले। चाहबै कभी तभी आ जेतै। कनी हम कहले कि 10 साल के बाद हमरा बच्चा चाही, तऽ 10 साल के बाद हम ऑर्डर कर लेबै। तऽ बुझलियै, आ बेटा चाही, बाप बेटी रे। चाही। गे, ई बात हम नहीं बुझना। ये सब चीज तऽ नून तेल हल्दी ई सब फलना चिलना बैगन तैगन ई सब आबै छै। सब आबै कपड़ा छै। आबै छै, लिपस्टिक आबै छै, फैंसी सामान सब आबै छै, लेकिन बच्चो आबै छै ओ मोबाइल बच्चो पर? आबै छै। अहाँ कहियौ तऽ केहन बच्चा अहाँके चाही, अभी के अभी बच्चा आ जायत। आ उ के जतै बच्चा ला ओते मेहनत करो, ओते मेहनत पेट में रखियो, ऐसे हम 1 मिनट में करा ने मंगा लेब। ले ले, मंगा मंगा मंगा। हाँ। मंगा। कौन बच्चा चाही, बोलू। पापा पापा कहते ना। कहते कला नहीं, सब कुछ भाभी। कहते। हाँ, बोलू। बेटा। कथी करै छै? आउ ने, बैठो ने तऽ। भाभी, अब बिगाड़ी वाली तो ई चीज। बैठ, बैठो ने बुआ। जाओ, हम नहीं बैठा। भैया एहन बात कहिए। ए, ओनाहिते बोलैत रहै छै तऽ हिनका दिमागे कते छै? हम ही बिगाड़ लिए खाने कर घर वाली के। खाली तो हैगा टिप टॉप वाली। हाँ। अकरा ए, तो हम बहिनी के मोबाइल बोले पर कहै छै छै। ना। चुपचाप रहू। अहाँ, हाँ, कहू ने, की कहै छै बुआ? कथी करै छियै? कहै हाँ, कि देखी। अथी जे मोबाइल पर जे ऑर्डर कऽ कऽ मंगाबै छियै, बुझलियै? कपड़ा एकटा मंगेलियै, एकटा लिपस्टिक मंगेलियै, काल्हि अथी फूल गोभी के ऑर्डर दऽ देलियै काल्हि। मोबाइल से लाबै छै? हाँ, जे सामान मंगे सारा सामान मोबाइल से आबै छै, डिलीवरी वाला दऽ जाइ छै, बुझलियै? टिप टॉप वाली तो कदी से मंगबैत रहै अहाँ छी कुछो के? तो मंगेबै? मोबाइले से मंगबैत रहै छी, हम नहि सुनै छियै। हाँ, चुप, तुम बड़ बाजै छी। कुछो मंगेबै अहाँ तऽ कहू ने, मंगा दै गेल छी। एकरा। चुप नहि है, काल्हि बोलैत रहे जहाँ नहीं समझबै। पढ़ल लिखल है, सब समझै छै, बुझलियै? हाँ हाँ, तऽ मूर्ख गे, गमार छी, अनपढ़। पढ़ाई गेलियै। माता गेला भैंसी चराइला, अनपढ़ गवार। कथी करतै? दिमाग तऽ हाँ, जाला है। तऽ हाँ, हम तऽ कहलहुँ ई- बा, कुछो मंगेबै? तऽ भाभी, हमरो कुछ कुछ मंगा दियौ। कहू ने, कथी मंगेबै से? देखी। आँय? आ तू ना जाबी तऽ ना हतौ। ननद भौजाई के बात सुनैत रहै छै एकदम मोगी हा जखा। कथी मंगेबै ननद बुआ, कहू ने भौजा जल्दी। के बात करै छै, कोनो छोड़ा छोड़ी छी? आ हमरो जब के कुछ- पर्सनल बात है तऽ तू सुन नहीं लेबी। भाभी, पठाओ ने भैया के दो। जाओ ना यहाँ यौ। बाप रे। सुनो। बुढ़िया के कहियो कथी सब कमल है, कथी सब लेते सब अभी डिलीवरी कऽ के मंगा तबे देबै। हमे भाभी तऽ बात करै छी, जो ना। ए, मैं जा तो ना। चल गेल छै नैरा। कथी लेबै यहाँ, कहू ने, मंगा दै छी। जो ना, ई मोगी हा जखा हरदम कनी बात एक सुनैत मिनट रहै हटि जाइए छै। ना। छै दादू, पानि भर दे। खाना नहीं खेबी गे? अहाँ के खाना के एते टेंशन किया होइए से का बोलू। देखियो, जब बिना सब करल लाइने से आबै छै। हाँ, बिना करल, बिना मेहनत के हम अभी 1 मिनट में हाँ तो ले। ऑनलाइन मंगा लेबै खाना खाना। ऑर्डर कर ले। की खेबै से घर कहू वाला ना। ऑर्डर कर ले, सब कुछ ऑर्डर कर ले, हमरा ला एकटा घर वाले ऑर्डर कर दिया। हे, एहन बोलिए ना, बोलब। हाँ, बोलो हाँ ना। गे, ऑर्डर तऽ हमरा वाली। एकटा बॉयफ्रेंड मंगा दियौ ने। बॉयफ्रेंड? हाँ। हाँ, कैला देखी। अहाँ पसंद करू, बुझलियै? की? एक मिनट में ऑर्डर कऽ के मंगा देब, बुझली? ओहो कोनो बड़का तू वाली कथी बात है। पछाड़ी में की की करै छै? गे तोरा माय बाबू के नहि अहाँ कहलियौ जे ना, लड़का में चाही तऽ अहाँके। फेर कथी कथी लए? करतै माय बाबू? अपना बियाह कर ले, हम बियाह नहीं करू। हाँ, हे ठीक। गे बियाह भले के छी जवाब लेकिन दै छियै। कुमारे छी। हाँ, तऽ कुमार रहबै तऽ हाँ। कथी? कुमारे छी। अखन मोग तक- ढेरवा नहीं तन रे, सब दिना कुमारे रहबे तू। अखन तलिक बच्चा नहि भेलै तऽ कुमार नहि भेलियै? देखियो। एक मिनट में जब भी हम चाहबै ने तभी बच्चा हम ऑर्डर कऽ के मंगा लेब। हाँ तऽ मोबाइले पर ऑर्डर कर ले। हाँ, तऽ मंगा लै छी ने, ऑर्डर कऽ के मंगा लेब काल्हि। हाँ। तऽ घरे तोरा बच्चा नहीं लेब। सकै छी, भातो तऽ नहि ऑर्डर कर ले मोबाइले पर। सुनू ना, आ कोन घरो लड़का वाला अहाँके ना पसंद- सुन ना की, हाँ। घरो वाला कर ले ऑर्डर हम मोबाइले सब पर। कुछ ऑर्डर कर लेबै, घर वाला कोन भारी बात है? हाँ, अपन मन पसंद। हमरा ला घर वाली कर दिया। कथी कहलियै अहाँ? घर वाली अहाँ ला या गौवा। जहाँ के घर वाली अरे रुक ना। हाँ, अभी हम ऑर्डर करू, अभी हम ऑर्डर कर, की कहलियै? गौवा। हम खराब छी? घर वाली के सब मंगा दू। गौवा। ढेरवा के, ई मोग ढेरवा के, बोले के तमीज ना है। आँय? बोले के तमीज ना है। तमीज नहीं कर छै। माय का आवाज हम सब कुछ कह देबो तोरा यार। अरे ई मारे छै तऽ मारे, तू आ गई मारे छी। तू तो भाभी छै, बोले बोली का भाभी देखे में कते सुंदर छै, एहन भाभी कतौ भेटत? सुंदर बड़ी सुंदर है जगह। आगो पागो। बोले से छै। आई ई बंदा जकर नीक, ई बड़ नीक है, ई बड़ सुंदर। मारबे करबा, मोन करे दोनों दांत से भाभी तोड़ दियो। आ दिन से एक आवाज बोले तऽ देखियौ अहाँके खैर नहि रहत, बुझली? तो हम बारी छी तऽ बड़ नीक, हम बारी छी तऽ बड़ खराब। कथी बड़ खराब? हैं? तो कहलियो हम जे तोरा घर वाला मंगा लियो ऑर्डर या मोबाइले ऑर्डर पर तऽ बड़ नीक, तोरा बच्चा मंगा लियो मोबाइले ऑर्डर पर तऽ बड़ हाँ, तऽ नीक। हम मंगा सकलियै ने सब कुछ ऑर्डर बच्चा, अहाँ की एहन बात बोल देलियै? हमरो ला मंगा दे ने तऽ। कथी अहाँके मंगा दम? गप्पा लगो गप्पा। छोड़ दियो भाभी, छोड़ दियो। हाय, सब गप्पा। मोग ढेरवा देखा करत रहै छै हमरा दिमाग के बर्दाश्त करे ले, अब हमरा से बर्दाश्त नहीं तो बुढ़िया के कहिया सबके हम धान चलि कट के बाद अपना कटरे के बाद होतै, कहियो ना सुधरतै। पानि लेबी गा? जो पानि लेके गरम पानि करै देखी ना, पानि खाली लाबै ला भाभी। ई मुख ढेरवा भैया हमर कोनो काम के नहीं छै। आ मन कते कि हमें ग्वार घर वाली ऑर्डर करा दियो। बैठ, बैठू ना। पानि ले ला गेला से ओता आब कथी करे लगलै आ नहीं लगलै ई मुख ताहि ढेरवा। दुआरे हम एकरा कोनो काम आर हबैत रहै छी, हिनका कुछो कहली। यो भाभी, सबटा काम मोबाइल ऑनलाइन से से मंगा मंगाओ, लेली। डिलीवरी से मंगाओ। हम ओहि ला हम सब डिलीवरी से मंगा लेली। तो देखियो मुख आँय? ढेरवा हमरा तऽ बड़ी मुख ढेरवा। हमरा की कहू, हम तऽ खाय का थाकि गेल छी, तंग भऽ गेल छी एकरा से, बुझाइ छै हमरा पानि पानि ना हे गे। भगवान, जो करम जलवा कर बीजा हमने मन रख दे करन करन कर दिया। पानि ऑर्डर देलियै केली तऽ हम लेना एलियो ना। एना कल पानी पड़ा देलियै? आँ? पानि कहै छलै लेबै। तऽ लेहेबै तऽ देह पर ढारतियै कि कपड़ा पर ढारि देलियै किया? आँ? देह पर ढारै छलै, भागि गेलै। बहिन हवे ना, कनी भीज जाय तऽ कनी देखे में नीक लागित ना, ताहि दुआरे। की दिमाग तऽ अहाँके हइये नहि। गोपा। कहियो दिमाग तऽ हइये नहि। आइ जब भीज आबि गेल तऽ माथा पर धऽ देतियै रा। तऽ माथ पर धऽ छलियै ने, भागि गेलै छोरी। ई हमर कपड़ा केला भीजल? हमर साड़ी केला भिजा देलियै? आँय? तोरा भीज गेलो। अगो बा। ओ केना सुन आबे ले मजा। आँय, आबे ले बाह, देखलियै केना लगै छै? ए जाहि मम्मी, मजा। कतौ भए गेलै राखलो गो हमरा गो। कतऽ बहिन के धऽ देल तऽ बड निकलियै की? एकरा से अच्छा तऽ हमरा ऑनलाइन सब कुछ, एकरा छोड़ के हम दूसरा मर्दबा ऑनलाइन से मंगा लेब। चल। हम मंगाले आबू जाइ छै, ककरो कहबै हमरो ऑर्डर कर दे मौगी। गो भाई, बड़ी नटीन जाए बुढ़िया कर चलि गेलो। हमरो लागल है, अहाँके प्यास लागल है। दस बोतल जा रहे थे गा। स्प्रिंग से हवा दिया पड़े छै। ना, हवा दिया नहीं पड़े छै, प्लास्टिक वाला बनले बनले। लड़की वाला हमरा ऑर्डर कर दिया। अगर हमरा से प्रेम है तो जल्दी से सब्सक्राइब कर न लियो हमरे चैनल छै मिथिला डन, ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके, बुझलहुँ? अगर हमरा से प्रेम है तो जल्दी से सब्सक्राइब कर न लियो। हमरे चैनल छै मिथिला डन, ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ? ओ केहन लागैया हमर वीडियो? तऽ सोचै की छी? अहाँ सबके हमरे शपथ यऽ जे सब्सक्राइब नहि करब। हमरे चैनल न छै मिथिला डन, तऽ झट से सब्सक्राइब कऽ न लिअ।